महारानी महारानी। महाराज एकटा छौड़ी के लाइन मारैत रहे। हाँ रे बचर खसुआ, तोरा भाई का ओकर ध्यान हमरा पर नहीं छै की? मंत्री जी महाराज। बहुत दिनों से अपने सभा में संगीत का आयोजन नहीं हुआ है, एक हमको एक गाना गा के सुनाओ तुम। बिल्कुल महाराज, लीजिए महाराज सुनिए मेरा गाना। महारानी पात दिया, महारानी पात दी तो, महारानी पात दिया थू थू थू, महाराजा ने सुन लिया, महाराजा सुन लिया। ए, चुप, तुमको नहीं होता है। सेनापति तुम सुनो। जी महारानी। सॉन्ग है धुआं धुआं, महारानी को ले लो चुआ चुआ। अब बेटी चोद, तुम दोनों को नहीं होता है। अब देखो महाराज गाएगा महाराज। देखो तुम लोगों को नहीं होता है, हम सुनाते हैं। बिल्कुल बिल्कुल। खोदी खोदी ये कर ढोरी, ये दोनों चट्टा इनार कैले बा, अब महारानी छिनार न रहे, ये दोनों मंत्री छिनार कैले बा, महारानी छिनार न रहे, ये दोनों चट्टा छिनार कैले बा। सब राजा सब मंत्री तक छिनार के छिनारे छै। नहीं रे, हम ये अंदर में काल हवा तलाक छै काल। नहीं जाइए ये मोही। आ जाओ। सेनापति। जी महाराज। सेनापति, जब तोरा हम 500 टका ब्याज बदल रही तो कहिया देबी हमर पैसा तू? महाराज हे बहुते समस्या चले छै, जाइ छियै मंडी खटके तऽ अहाँके पैसा दए देब। बक, तोर या चल बमे एको टका नहीं तोरा दैत रहै छियै। सर तोर चल बड़ी खराब छै लेकिन। महाराज हमर टांग हाथ बड़ी दर्द करे छै महाराज, चलल नहीं जाइ छै। बक चुप भोसरी वाली। सबर करो। तो टांग जतबे के फेर से मन छ, हमर लोडो ना आब तोरा जाँच छै। रे कोरिया, महाराजा बनल घुरे छी महाराजा, साड़ी खींच देलिया सजा बेलज के खींचते। बक भोसरी, हमरा उ सब नहीं तो करल। नहीं है तो की कहली? नहीं है तो मुट्ठा ले बेर में निकल रहा मुट्ठा, आ नहीं है तो। रोम रोम भाइयों। महारानी, आपका जो नाक पर गहना बना के दिए थे वो गहना क्या हुआ? गहना क्या हुआ? बेच के तो रंडी न चलही, गहना क्या हुआ? रोम रोम भाइयों। अबे मैं गे मैं ऐसे सब बिना खाइए के रहतिए, कोनो बात के एको राती मोर नहीं बुझे छै, पता नहीं हमर बाप की देख के एकरा से बियाह कर देलकै। महारानी लड़का के मोर नहीं देखियो, बड़का बड़का घर देखियो। महाराज महाराज। महाराज हे माछ माछ खाय के मन होइ छै। कनी दारुओ पिया देब। खिया दियो की हेतै, धिया पुता छै। बक भोसरी वाली, अतऽ कमत कमत गारि फाटल छै, आ खिया दियो साफ साफ ओहिना ई मुटकंडा भए भए गेल छै, खिया दियो। महाराज हे महाराज, साजा फटि गेलै, एगो साजा कीन दियो ना। बक, वो सब काम हमसे नहीं होगा, हम नहीं खरीद सकते हैं। नहीं खरीद सकते हैं, हमरा केना देबी तू कीन के? जो ना दोसर छोरी मौगी के दियो, दोसरे से मुंह में मुतबिया लियो जो ना। चूसता देवरा चूसता। सेनापति जी महाराज। गर्मी कुछ ज्यादा लग रहा है। हाँ गर्मी तो है महाराज। हाँ, एक बात। सेनापति जी महाराज। और कितना दूर बच गया है? बस थोड़ा देर, थोड़ा दूर पहुंचने वाले हैं देखो। बड़ा हरामी हो बेटा। बैठल रही केरा के थम। बहन को लोड़े। सेनापति जी महाराज। तोरा सर के गोप गोप। बस बस बस। आदत खराब नहीं तुम। वाह क्या सीन है, वाह क्या सीन है। एक मुट्ठी सरसों, टिप के परसों, एक मुट्ठी सरसों, गैर मारवा परसों। क्या बोला तूने?